बाबू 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 सुन ना, सुन ना। हाय हाय हाय, की बात है? की बात है? पूरा गांव के लोग देवघर जा रहल है, हमहू जेबे देवघर। ये कथी ला तू अथी कर रहल है? हैं कॉल के किलो से हां पर से नहीं मालूम है? हैं सब सके झुमर खेले आ नंगरी कहे हम हूं। हैं बाबू तू झुमर खेले जाय सके? झुमर खेले ला नहीं बाबू, सब कुछ जेते ना ओकरा साथ साथ हमहू जेबे। आ काबर रहते बीच में झुमुर झुमुर बसते, हमहू चलबे। देख अपने हमरा कहियो मन हो त हम चलत संगे चली है, गांव घर वाला के संगे नहीं जाके उतरा। बाबू जाय दा ना जी संगे खड़ा भाई। में बहुते बड़का मेला लागल हते, हम तोरा ला प्रसादियो आन देबा, अपनो हम सिंगार के सामान सब लेबे। देख ज्यादा फटा नहीं कर, आइ काल के जे है छाड़ा सब जे बेसी रहे कमरिया के भीड़ में, बुझली की नहीं? ताहि दुआरे नीक व्यावहारिक जे लोग होते, पारिवारिक जे लोग होते, तकरा संगे लोग जाए है अबै है बाबू। लेकिन हमरा अखनी कोनो जाके पलाने नहीं है, ते दुआरे नहीं जाके हो। नहीं बाबू, हमरा साथी और जाए रहल है। गए साथी फाथी जे कहै छै, कौन साथी के? कौन साथी? उ है ना चुनालाल साहब, मनसुखा साहब, सब को जाए है। बाप गए उ त छाटल बदमाश सब है गांव घर के। बाबू हमर साथी है। तू जमे कत निक लगते बाबू, हम जीतिए त। देख जिद नहीं कर, जितना कहिया उतने बात के पियल कर। गार्जियन छियो आ गार्जियन के बात बुझी। चुनालाल संगे जाय, चुनालाल संगे आय एक नंबर के चीटिंग बाज है वो। कथी कर दे हुआ? हम तू कतौ नहीं जाते, कतौ कहै छी जेबै त तू मना कर दे छ। देख बेटी टाटी छा, जते सेफ में रहबे ओते नीक रहतै, बुझली की नहीं? आ घर दुआर छोड़ के जाइ छै बौआ ला कहाँ कता। जो जो खाना बना के जो नहीं बना, दाल सुसुआई है नीक जका, दाल भात ऊपर से चोखा, बुझली की नहीं? देख देखी सीटी मारलक है। हां खाया निमन निमन खाना, जा हम एक घटे नून धक जा। हम आबै छौ पापा लेने सब पर से। हां जाना तै खियाबा, कतो न जाय दे, खाली घरे में बंद क के रखती त घरे में। बाबा धाम जाय आ देवघर। कतेक शौक छल हमरा कि हमहू सावन में देवघर जैती, सब लोग के साथ, सब गांव के लोग सब जाए है। लेकिन हमर बाप खाली चूल्हा लग बैठल रहा, कतौ घूमिए फिरिए नहीं, नहीं जिए देवघर। कतेक मेला लगल होते, सब कोई जा रहल है, हमर बाप हमरा शौक पर पानी फेर दे, कतौ नहीं जाए दे। एको बाप भेल बा, खाली चूल्हा लग बैठल रह, भ गेलै अतबे काम है हमर। बोल बम बोल बम द फोफी। हां हमर कियाओ देख के भाग जागे। भैया किया तू सब कत जाय छी रे? आइ गे फोफी, हम त तोरा तखने कहि देने छलियौ से तू तैयार भ के रहिहा। आइ आ तू तैयारो ने भेल छै, आना छै अखन तक। की बात हो गई? की कहियो, हमर बाप के बजर खसुआ के भर दुनिया में खाली पेटे है ओकरा, दिन रात चुली लग बैठल रहबो, खाली खाइत रहतो थरिया थरिया। गे गे तू फूकत रह 24 घंटा चूल्हा, आ तब बौआ रहलो तोहर दुल्हा। मतलब इहे छौ, हर घड़ी हर दम फूकै छै चूल्हा, आ चल देबो घर फोपी मिलतो निमन दुल्हा। हे हर घड़ी हर दम फूकै छै चूल्हा, आ चल देबो घर फोपी मिलतो निमन दुल्हा। आ छोटा छोटा बात पर किया खिसियाई छै गे फोफी? गे फोफी की रे? आ देबो घर में करबै बियाह गे। अरे गे फोफी देबो घर में करबै बियाह गे। गे फोफी देबो घर में करतौ बियाह गे। टुनके वाला कहे के नहीं तन, और तो हमर बाप घर से नहीं निकले दे, देवघर ने बियाह करे है बियाह। अरे देवघर में बियाह करबे तब तो खूब नाचबे। हां जा नाचिया। हां हां नाचिया नाचिया। एहे कोनो दोसर के साथे बियाह करबै, तोरे साथे नहीं करबौ। भक बजर खसवा कहि के बियाह करे हमरा साथे। ए जन्म में तू हमरा भूले जो, बुझली? जा किया गई? किया गए हमर बाप हमरा घर से बाहर निकल दे है त तोरा से कहना बियाह करी ओहो देवघर में जाकर। ए बड़ मन छल के मु देवघर जैती, लेकिन नहीं जाय दे। हगे चढ़ल जवानी छौ रब बनाइले तबे सुरतिया खिलताओगे। चढ़ल जवानी छौ रब बनाइले तबे सुरतिया खिलताओगे। भोला बाबा के जलवा चढ़ाबे निमन दुल्हा मिलतोगे। अरे भोला बाबा के जलवा चढ़ाबे निमन दुल्हा मिलतोगे। बुझली हे गे भोलावा के जलवा चढ़बे चढ़ेबी तब ना नीमन दुल्हा पे भी हमरा सना बात तोरा सना अगर भोला बाबा के जले हम चढ़ाए त किया नहीं नीमन दुल्हा मांगब तोरा सन के बियाह करता किया गे हम खराब गे हां खराब बड़ नीमन चलना फोफी चलना प्रेम की करी चला गे मार देते हमर बाबू हमरा गे का नहीं तो मना न तो अपना बाबू के चलना हमरा साथे रवि तो बड़ मन लगते बहुते कहलिए बड़ कहलिए लेकिन नहीं माने है ए बाप रे बाप मन जे तो तुरंते गए नहीं माने है अच्छा हां बाबू कक्का हो ओए होए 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 बम बम हर हर बम बम हर हर बम बम हाय जा रे हाय देख काका पूछ का घर में ढुकल तू रे केकरा से पूछाई नहीं ना घुस गेला अरे तोरे संग करे ले आयल चलिया काका तोरे संग करे हां चलो घर हो आई बेर हमरा प्लान नहीं है कन्या के ओटा ए हे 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 तूने जब बात ज्यादा न फोफी के हां बाबू हमरे ज्यादा ना अरे हम नहीं जब देबै त हमर बेटी केना चले अकेले हां एकरा सब अरे घर के एको न हो घर के एको गो सदस्य जाहे ना तो बुझा के एकदम उद्धार भ जाए हुआ हां बाबू हमरा ज्यादा ना हम दोनों साथी जल चढ़ा देतिया जखने कहतो बपैया से बात के घर का बुझला कि ना बुझला ये ना छा संगे देबे गे हां एक ना मन गांव के ठटल है ई बदमाश है काका है अरे हम ओहन आदमी नहीं रहलिए हन जा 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 ओहन लगाबे से तू जाए अथी ने भय जाबे सतबाजी चल निकल ओ काका ठीक सुना ला रे जी जी दी ढाल पे पानी फेरे एलो हम बुढ़वा ढंग से पता पटाना बुढ़वा के हम कोनो प्लान बना के लिए करिए फोपी जते संगे तो हप गप हां करते करते रास्ता समय पूरा पास भ जते हां लेकिन चाहिए ने देहे ओकर बाप पानी फेरो ना बुढ़वा के जल्दी से पटा बुढ़वा के ए हाय काका हे निकल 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 जा देखना जा देखना अरे न हेता त तू यहां चला हम कहां लियो ना मैं जा दोनों को चला ना चले छिए हां के सही बात कक्का बम कक्का बम जल्दी चला कक्का बम अरे भोला बाबा के कृपा से सब उद्धार भ जेता बम बम भोले अरे भोला बाबा के कृपा से सब उद्धार भ जेता अब बोल बम चला हो काका बेरा पार भ जेता बोल बखार चला हो काका बेरा पार भ जेता काका जब तक रहेगा दहिया में दम तब तक बोलते रहिए बोल बम बोल बोल बम बोल बम हम केना बोल बम बाजू आय तू तो जानते छा कि सब घर के काम काज जे हमरे माथा पर थोपल है एगो बेटा है आ से ये भगिया बौल का दिल्ली में जाकर बैसल है बुझली सब काम घर अंगना के हमरे करे पड़े या खेती पथारी माल जाल कोठी में के गहूम से नहीं सुखेलौ हन आय धान के जे फसल होते तकर बिया के तैयारी सबटा काज अकेले करे पड़े आ चल जेबै इधर हम जे देवघर तो फिर घर के काम काज क्या करते काका एगो बात कहियो के अरे 4 दिन के जिंदगी 1000 को झमेला मस्ती में डोलना रे अरे 4 दिन के जिंदगी 1000 को झमेला अब मस्ती में डोलना रे ए बाप कहीं बात अनमोल बम बोलना रे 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 अब बम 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 बोलना रे अरे बम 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 बोलना रे काका काम का तो सब दिन पड़ले है कान काम का तो सब दिन करे पड़े है लोग के तै दुआरे कहे छे काका साल में लोग एक बार बाबो का नाम लेके चाहिए। हाँ, क्या कि सावन के पावन महीना में बम बम भोले बोले के चाहिए। हाँ। अच्छा ठीक है ठीक है ठीक है। अहे हर सावन साल में एक बार सावन आवे है आ गांव के सब आदमी जाए कन बाबा दरबार, तो तोरा नहीं जाए के मन करे है। आ बात बुझ गेलिए बुझ गेलिए, हम चोरा तैयार छियो दाई। हाँ। लेकिन तू छा सबके झुंड में नहीं रही है, ठीक है, हमरा हाथ पकड़ के हमरा संगे रही है, ठीक बुझला है कि नहीं? और कखन तो नहीं तो नहीं तो चल जाबे बीच में तो लाने बुरा मानिया। फे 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 उहे बा ऊ कुत्ते कुत्ते कल के जैला भिन भेली से पल बखरा नहीं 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 जेबे ला। छाड़ा सबके भीड़ से हट के नहीं हमरा संगे। ठीक छै लेकिन चुना लाल देखली कक्का के तो पटाए लेली रे। अब मजा आए। ए चुना लाल। हाँ काका हम झोरा बोरा ल ले छियो। तू ल ला जे खर्चा है तो हम भी दबा। चला कक्का बम बोल बोल बम कक्का बम कक्का बम बोल बम बोल बम फोफी बम बोल बम फोफी बम बोल बम फोफी बम बोल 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 बम हर हर महादेव हर हर महादेव। एला काका हो चला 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 सुल्तानगंज में उतर के जल भरे के है तोरा कपड़ा लता नहीं कन कपड़ा लता खरीद लिया खरीद लेबे नहा के एगो खरीद लिया आ ओतै से उठा के जल सोझे बाबा के दरबार में पहुंचे के। तू की कहबे जे नहीं गेल काका। चला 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 बोल कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नारा है बाबा एक सहारा है बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। बोले कमरिया बोल बम बोल बम बोल बम बोले कमरिया बोल बम बोल बम बोल बम हर हर महादेव हर हर महादेव। ई सब सही कहलखिन दर्शक बंधु। 4 दिन के जिंदगी और 1000 गो झमेला छै। इंसान जब तक जीते तब तक काम काज लगले रहै छै। वएह काम काज में समय निकालि कऽ भगवानों के दर्शन करबाक चाही, कियाकि हुनके ओतऽसँ सब किछु मिलै छै। भक्ति में बहुत शक्ति छै। एक साथ बाजू हर हर महादेव।